नमस्कार, अपन विशेष में स्वागत करै छी। नेपालक राजनीतिक दल सब बीच में देखल गेल तीव्र विवाद आ एक दोसर के नहि मानबाक प्रवृत्ति के कारण सँ विशेष कऽ कऽ नेकपा एमाले आ जनता समाजवादी पार्टी सबसँ बेसी चर्चा में रहल छै। एमाले आ जनता समाजवादी पार्टी आंतरिक द्वंद्व में फंसला बाद ई दुनू दलक शक्ति एक दिस क्षयकरण भऽ रहल छै तऽ दोसर दिस एकर लाभ आन पार्टी सबके भेट रहल छै। एकटा कहावत छै ने, घर फूटे तऽ गवार लूटे। एमाले आ जसपा के आंतरिक द्वंद्व के लाभ सबसँ बेसी नेपाली कांग्रेस उठा रहल छै। प्रदेश 2 में सत्ता गठबंधन सँ लऽ कऽ गंडकी प्रदेश में अखन नेतृत्व नेपाली कांग्रेस कऽ रहल छै। प्रदेश 2 में सेहो कांग्रेस संसदीय दल के नेता राम सरोज यादव के नेतृत्व में जेठ 26 गते कांग्रेस सरकार में शामिल भेल छै। काल्हि धरि प्रदेश 2 सरकार ऊपर विभिन्न आरोप लगा रहल कांग्रेस सरकार में किया गेल? प्रदेश 2 के जनता के आब के 1.5 वर्ष में कांग्रेस गठबंधन के सरकार की देत? जसपा आ कांग्रेस गठबंधन बनौला बाद की आब प्रदेशक नाम आ राजधानी सहजे तय हैत? यावत विषय में आइ संवाद करऽ जा रहल छी। आइ जुड़ल छै प्रदेश 2 के भौतिक पूर्वाधार विकास मंत्री राम सरोज यादव। ओ नेपाली कांग्रेस के संसदीय दल के नेता सेहो छथि। मंत्री जी, कार्यक्रम में स्वागत छै। धन्यवाद अजय जी। 1.5 साल मात्रे बाकी छै, 5 साल बीता एहि सरकार के। अंतिम समय में आबि कऽ अहाँ सब सरकार में सहभागी भेलियै। सरकार में सहभागिता के औचित्य पर सेहो बहुत किसिम के बात सब भऽ रहल छै। नेपाली कांग्रेस किया सरकार में गेलै सेहो कहल जा रहल छै। किया गेलै नेपाली कांग्रेस सरकार में? अहाँके बुझल अछि जे अखन के प्रधानमंत्री के पी ओली एक बेर संसद भंग कर संसद पूरा स्थापना भेलै, फेर सब संसद के भंग कर देलकै। 76 1 2 3 4 5 में जायके चाही, तब ओ अहाँके 76 2 वाला सरकार बनलै। ओ सरकार अहाँके की कहै छै विश्वास के मत नहि लऽ सकलै, तहन अहाँके की कहै छै विश्वास के मत नहि कहलकै अहाँके रास्ता प्रशस्त करै छी, बात के प्रशस्त करै छी, आ सीधे छड़पि के 5 में जाके अहाँके विघटन कर देलकै, जे अप्रजातांत्रिक छै, जे अहाँके सत्ता संपन्न पार्लियामेंट से के पर प्रहार करके, अर्थात संविधान पर प्रहार करके के खत्म करे के कोशिश करके, ताहि के विरुद्ध में, अप्रजातांत्रिक कदम के विरुद्ध में, संविधान विरोधी कदम के विरुद्ध में एकटा अहाँके समीकरण बनलै, से अहाँके बुझल अछि। केंद्र के समीकरण के तहत के अनुसार अहाँके प्रदेशों में की कहै छै हमसब सरकार में गेलियै समय से बेसी बात, जे कम से कम अहाँ देखलियै दोसरो प्रदेश में मुख्यमंत्री चेंज भेलै, कतहु अहाँके की कहै छै अविश्वास के प्रस्ताव पारित भेलै, कतहु अहाँके फेल भेलै। तऽ ई मुख्य कारण छै अहाँके केंद्रीय समीकरण के अनुसार प्रदेश नंबर 2 में समीकरण भेलै आ ओहि समीकरण से सहभागी भेलियै हमसब। ई अहाँके राजनीतिक महत्व के बात छै, मात्र 1.5 वर्ष 2 वर्ष के बात नहीं छै, ताहि दुआरे हमसब शामिल भेलियै। जी, आब जेनाकि नेकपा एमाले में झगड़ा चलि रहल छै, द्वंद्व चलि रहल छै, तेनाहिते जनता समाजवादी पार्टी में द्वंद्व चलि रहल छै। ई दुनू पार्टी बीच के लड़ाई से अहाँ सबके लाभ भेट रहल छै ने? नहीं, लाभ के बात नहीं छै। पहिने अहाँके कहूँ जे जनता द्वारा पहिली बेर देश में संविधान के निर्माण भेलै आ संविधान के संविधान पर प्रहार कऽ कऽ संघीय लोकतांत्रिक गणतंत्रात्मक जे व्यवस्था छै, समावेशी समानुपातिक व्यवस्था छै, जे सबसे उत्तम व्यवस्था होइ छै, ताहि पर अहाँके प्रहार करनाइ, असंवैधानिक कदम द्वारा एकरा समाप्त करऽ के बात भेलै। ताहि दुआरे हम पहिले अहाँके कहि देलहुँ हेँ जे हिनका सबके विवाद से विवाद छै। एहिठाम अहाँके जसपा में सेहो विवाद छै, केंद्र में विवाद छै, माधव नेपाल पार्टी फूटल नहीं छै, लेकिन माधव नेपाल अहाँके सेहो एहि अप्रजातांत्रिक संविधान विरोधी एहि पर तानाशाही प्रवृत्ति के विरोध में एकजुट भेल छै। हमरा सबके संगे छै समीकरण। अहूठाम अहाँके बुझल अछि जे विवाद चलि रहल छै, एक दोसर के अहाँके पार्टी से निकालि रहल छै। जी, तऽ ई दल सबके विवादके किछु फायदा नेपाली कांग्रेसके सेहो भेट रहल छै। आब करीब करीब 1.5 साल मात्रे बाँकी छै, 3 बरस करीब 3.5 बरस भेल जाइ छै ई सरकारके नहि। अन्तिम समयमे अहाँ सब सरकारमे सहभागिता जनौलियै। प्रदेश 2 के जनताके नेपाली कांग्रेस की कऽ कऽ देतै ई 1.5 सालमे? कियाकि नेपाली कांग्रेस सहितके विपक्षी दल सब प्रदेश 2 सरकार किछु नहि कर सकलै, भ्रष्टाचारमे करऽमे व्यस्त छै, तेहन किसिमके आरोप लगबैत आबि रहल छलै। आब तऽ अहाँ सब अपने सहभागी भेलियै, अतुका जनताके नेपाली कांग्रेस की देतै? फेर एक बेर हम कहै छी, अहाँके राजनीतिक बात कहै छी, ई संघीय गणतंत्रात्मक जे व्यवस्था छै से समाप्त भऽ जाय, केओ कहै छै समाप्त भऽ जाय, तऽ ई अहाँके जनताके उपलब्धि जे अहाँके की कहै छै सार्वभौम सत्ता सम्पन्न जे पार्लियामेंट तकरा खत्म कऽ दी। हम पहिले कहि देलहुँ, फायदा के बात नहि छै। फायदा ई छै जे संघीय लोकतांत्रिक गणतंत्रात्मक संविधान तकरा बचाबऽ के एकजुट भेल छै। जे अहाँ 1.5 वर्ष के बात करै छी, हम या तऽ कनि के दिन पहिले प्रतिपक्ष में छलहुँ, ई 3.5 वर्ष के काम कऽ चुकल छै, ताहिके बाद हम एहिठाम मंत्रालय में एलहुँ। हम बतबै छी जे हम अपन क्षमता, हमर जे अहाँके बुद्धि छै, विवेक छै, ताहि अनुसार हम चाहबै, हमर कोशिश करबै एहि सरकारके ट्रैक में लाबी। जे उम्हर भेल छै ओ ओकर जस सब जस ओ सब लेतै। अखन हम बतबै छी, एकटा उदाहरण बतबै छी। ओहि दिन दोसर बैठक में एकटा अहाँके की कहै छै विज्ञान प्रतिष्ठान, मधेश विज्ञान प्रतिष्ठान के एकटा डॉक्यूमेंट एकरा पास करके, पास करके डॉक्यूमेंट तऽ हम पुछलियै अहाँके कैबिनेट में, ओ महाराज अखन जे सीधे कहै छी एकरा हम पढ़ने छियै ने बुझने छियै, अहाँके कोन ठीक बेठीक एहिमे से सलाह कोना देब? जे कैबिनेट के परंपरा होइ छै जे कम से कम 36 घंटा 72 घंटा कते होइ छै से कैबिनेट के मंत्री जकरा पढ़ऽ देब तखन अहाँके की कहै छै कोनो सलाह सुझाव देब। तऽ ओहि दिन अहाँके ओ स्थगित भऽ गेलै। हम किछु ओकरा अध्ययन केलियै, मुख्यमंत्री के हम कहि देलियै हुनका जे अधिकार अहाँके अछि, हम नोट ऑफ डिसेंट नहि लिख सकै छी, ओहिमे अल्पमत बहुमत नहि होइ छै, सर्व अधिकार अहाँके हाथ में अछि, लेकिन हमरा तऽ एकटा कैबिनेट मिनिस्टर हमरा पढ़ऽ दिअ। तखन ओ की कहलखिन, ओहि दिन पास करे के बाद छलै स्थगित। ओ पढ़लियै, बहुत रास अहाँके त्रुटि सब छै ओहिमे, कानूनी त्रुटि छै, आर्थिक त्रुटि छै। अखन जे 2टा रजिस्ट्रार आ 2 आदमी के जे नियुक्ति भेल छै ओ नियुक्ति अहाँके इलीगल छै। जी, मतलब एकरा एना बुझल जाय कि जसपा नेतृत्व के जे सरकार छलै तकरा ट्रैक में आनऽ के काज नेपाली कांग्रेस कऽ रहल छै, एहि दुआरे नेपाली कांग्रेस सरकार में सहभागी भेलै। हमरा हमरा चुनौती सेहो अछि, अवसर सेहो अछि। अपन क्षमता अनुसार कते हम अहाँके एहिमे ट्रैक में लागि सकै छियै। हम पुछलियै ओहिठाम आइ तक जे कोनो मिनिस्टर के जे बजबै छी कैबिनेट में तऽ डॉक्यूमेंट्स पहिले दै छै कि नहि दै छै? आइ से पहिले कहियो डॉक्यूमेंट पहिले नहि दै छलै। ओहिठाम छल बेर ओहिठाम अहाँके की कहै छै निर्णय केलक, तऽ कम से कम एकटा छोटे बात कहै छी, मतलब चेक एंड बैलेंस करऽ के काज भऽ रहल छै सरकार के। जी जी, आ सरकार सब बाहर छलै तखन, आब सरकारमे गेलाके बाद केना कऽ ई सरकारके परिभाषित करबै? तहिया जसपा नेतृत्वके सरकार छलै, आब गठबंधनके सरकार भेलैए, तऽ आब केना कऽ परिभाषित करबै कि अखनके सरकार केना कऽ काज कऽ रहल छै जब अपने कुर्सी पर छी तब? हम कहै छी जे पहिले के सरकार में बहुत रास हमरा किछु लैप्सेस भेटल, जेना अहाँके प्रत्येक मंत्रालय के कोऑर्डिनेशन होबक चाही नहीं, जेना कैबिनेट बैठक के जे सिस्टम होबक चाही से सबके कमी छलै ओहिठाम। हमरा बुझाइए जे नहीं, अब उदाहरण जाबत हम अहाँके डॉक्यूमेंट पढ़लन जब तक कैबिनेट में हम की बजबै कि मुंह बंद करके रहू, तऽ हमरा बुझाइए जे दोसरे कैबिनेट में रहू। दोसर बात हमरा बनला तऽ ओ 826 दफा ने हम कहलहुँ अहाँके की कहै छै कैबिनेट के शपथ ग्रहण, ताहिके बाद जस्ट हमरा सामने 2-3 के बाद में बजट नंबर के अहाँके की कहै छै माथ बचेलै। कारण बजट जे 15 दिन के कम से कम 15 दिन बजट बनबऽ में टाइम लगै छै, बहुत द्रुत गति से करबै तऽ वो हमरा 1.5 आ 2 दिन में करऽ पड़ल। आ ओहिमे बेसी व्यस्त छलहुँ। बहुत रास बात हमरा बुझक अछि एहि सरकार के, एहि कैबिनेट के, एहि मंत्रालय के बेसी जे हमरा भेल नहि, लेकिन हमरा बुझाइया जे हमरा बात के ओहिठाम मंत्रियो सब आ जे कैबिनेट मुख्य सचिव सब ओहि बात के लेलखिन जे हिनकर बात ठीक से कहिके। आब जे मानि लिअ कैबिनेट में जे एतै प्रस्ताव सब ताहिमे हमरा बुझाइया छलफल कऽ हम अहाँके कहै छी जे कोऑर्डिनेशन नहि छै मंत्रालय सबमे, तऽ हम चाहबै कोऑर्डिनेशन बने, मुख्यमंत्री जी के नेतृत्व में हुनका अनुरोध करबै जे हमसब कोऑर्डिनेट कऽ के जाय, कम से कम 1.5 वर्ष में बढ़िया से काज करे तऽ कमे वर्ष में बढ़िया काज भऽ सकै छै। काज बढ़िया से नहि होय तऽ 5-3.5 वर्ष में बढ़िया नहि भऽ सकै छै। तऽ कम लेकिन बजट अतेक में बेसी जल्दीबाजी में अहाँ सब असर गेलियै कि अखन एकटा मंत्री जी के मंत्रालय समेत भेट नहि रहल छै, कतऽ बैसतै सेहो ठेकान नहि छै, ठौर ठेकान नहि छै, एहन किसिमके समस्या तऽ देखल जा रहल छै। तऽ कमसँ कम बैसऽके ठाउँ तऽ मिला देबाक चाही ने मंत्री जी सबके। एना छै अजय जी, ई अस्वाभाविक नहि छै, कारण तुरंत मंत्री बनलै बेसी दिन नहि भेलै। आब अहाँके व्यवस्थापन भऽ रहल छै। अखने जे हमर मंत्री जी ओम प्रकाश शर्मा के ऑफिस हमरे बगल में छै, ओहिमे जे छै एखन तहिमे शेयर करऽ के छै की। दोसर बात अहाँके मंत्री जी सबके लेल क्वार्टर नहि छै एखन, तऽ तुरंत नहि बनतै, ओहिके लेल ओकर रकम फीस तक गेल छै भाड़ा लेबऽ के। फेर दोसरो मंत्री जे छथिन अहाँके माननीय वीरेंद्र सिंह जी, हुनको ऑफिस भेट गेलै, भेट गेल छै। अभी या तऽ सरकार नहि बना सकतै, सरकार तऽ हुनका सबके एकटा निश्चित रकम दऽ कऽ, सुविधाजनक रकम दऽ के, आ तब अहाँके हमरा बुझाइ जे किछे दिन मे ओ सब डेरा हुनका सबके लेल खोजल जेतै आ ओ सब अहाँके क्वार्टर के रूप में प्रयोग करता। लेकिन जाहि हिसाब से अपने सब सरकार में गेलियै तऽ एकटा इहो आलोचना होइत रहलै कि मंत्रालय के टुकड़ा कयल गेलै। एक तऽ प्रदेश छै, ओहोमे एक तऽ केंद्र में ओतेक मंत्रालय छिते छै, प्रदेशो में मंत्रालय के संख्या बढ़ेनाइ ई उचित नहि छै, सेहो प्रश्न उठिते रहलै। तऽ एहि पर अपने की कहबै, मंत्रालय टुकड़ा केनाइ कतेक उचित छै? अजय जी, नेपाल में देखने हेबै अहाँ, भट्टराई जी आ शेर बहादुर जी के टाइम में सबसे नम्हर आगे की कहै छै कैबिनेट रहै छै, बुझल अछि कि नहि? जखन की होइ छै समीकरण बनै छै 2-3 पार्टी में, शेयरिंग होइ छै पावर के, निश्चित रूप से मंत्रालय फूटे छै। दोसर बात संविधान में की छै, अहाँ 10% संख्या के 10% 20% छै संविधान में, तऽ 20% लिखले छै। जते संसद सदस्य छै तकर 20% के मंत्री परिषद बना सकै छै। सॉरी सॉरी, 20% बना सकै छै, प्रावधान छै। लेकिन एकटा नजीर तऽ बैस गेलै ने, जेनाकि मानि लू अखन मंत्रालय टुकड़ा कयल गेलै, आब तऽ फेर जुटऽ के बात नहि भऽ सकै छै, आब तऽ टुकड़े होइत रहतै। मतलब ई संख्या बढ़ेनाइ संविधान में लिखल छै तऽ ओही अनुसार कहिए दू, से कतेक उचित छै? नहि, एना छै उचिते छै, ई आगे के उचित नहि छै। इंडियो में देखियौ अहाँके 12, 12, 15, 22, 21 पार्टी के सरकार बनै छै, कैबिनेट अहाँके की कहै छै टुकड़ा होइ छै, आब तऽ पावर के शेयरिंग होइ छै। नेपाल में कतेको बेर भऽ चुकल छै। मान लिअ ई संवैधानिक रूप से दुनू के साथ जाइ छै, एकरा नाजायज नहि बुझै छै जी। आब 1.5 साल के अवधि में नेपाली कांग्रेस की करतै? आ ओहिसँ पहिले तऽ किछो नहि कऽ रहल छै जसपा नेतृत्वके सरकार, से कहैत आबि छलियै। मधेश आन्दोलनसँ स्थापित सरकार छै, संहिता एलै, लेकिन ओहि अनुसारसँ काज नहि कऽ रहल छै, तेहन किसिमके आरोप लगबैत आबि रहल छलियै नहि। नेपाली कांग्रेसके सेहो टेस्टेड कहल जाइ छै, टेस्ट भऽ चुकल छै तराई मधेशमे। नेपाली कांग्रेस की करतै से कहि कऽ एकटा छाप तऽ छैहे, आब ओहो छाप मेटाबऽके छै। की करबै अहाँ सब? अपने कहबे केलियै कि अवसर आ चुनौती दुनू छै। अजय जी, नेपाली कांग्रेस की टेस्ट भऽ गेलै? देखियौ, एकटा विकास के बात आ राजनीति दुनू बात भेलै, हार जीत एकटा बात भेलै। अखन तक हम चैलेंज करै छी कोनो पार्टी के, अखन तक जते विकास भेल छै 46 साल से लऽ कऽ अखन धरि सबसे बेसी नेपाली कांग्रेस करने छै। हार जीत बड़का चीज नहि होइ छै, आइ नेता हारै छै काल्हि जीते छै, आइ सरकार बनै छै अहाँके काल्हि दोसर के सरकार बनै छै। अखन धरि के दूटा बात कहब, एकटा लोकतंत्र के संघर्ष में हजारों साथी अहाँके शहीद भेल छै, जेल गेल छै, मारि खेने छै, पिटाई खेने छै, प्रवास में बैसल छै। आइ लोकतंत्र स्थापित नहि रहते, तानाशाही व्यवस्था नहि रहते, न तऽ ई संघीयता अयतै, न अहाँके संविधान बनतै, आ नहि ई प्रदेश बनतै, न प्रदेश सरकार बनतै। हम एकटा बात ई, दोसर बात में आंगुर पर बनू अहाँ, अखन धरि जते विकास कलकै अखन धरि हम ई नहि कहै छी जते कलक चाही तते कऽ देलकै, लेकिन सबसे बेसी विकास ओ तराई होइ, पहाड़ होइ, मधेश हो, कांग्रेस करने छै। तैं हम गर्व के साथ कहब जे कांग्रेस खास कर नेपाल में सबसे संघर्षशील और सबसे की कहै छै लोकतंत्र के रक्षा करे के लेल, लोकतंत्र के स्थापना करे के लेल नेपाली कांग्रेस जी। अपने जे जे मंत्रालय के मंत्री छियै, अपने भौतिक पूर्वाधार विकास मंत्रालय के, ई मंत्रालय ई भेलै जे विकास देखाइ छै, मतलब भौतिक संरचना सब निर्माण करऽ के मुख्य काज छै एहि मंत्रालय के। तऽ जाहि हिसाबसँ बजट एहि बेर आयल छै, जे बात सब आयल छै, तऽ ई कतेक अहाँ प्रतिबद्धता जनाबै छी एतुका जनताके? ओना तऽ बजटमे बहुत सारा बात अबै छै, नीति तथा कार्यक्रममे बहुत सारा बात सब अबै छै, लेकिन पूरा नहि होइ छै, ई आलोचनाके बात छैहे। तऽ कतेक जेना अहाँके जे जिम्मेवारी छै, अहाँके मंत्रालयके जे जिम्मेवारी छै, तऽ कतेक पूरा करबै अहाँ? जी जी नहि, सुनू, हम एकटा बात कहै छी, बजट नहि अखन धरि जम्मा अहाँके 8टा जिला में लगभग 17 अरब समथिंग बजट छै। ई तऽ अहाँके 8 जिला के लेल विकास के लेल न्यून बजट छै, जम्मा कहै छै। हमरा सबके सीलिंग छै अखन धरि मंत्रालय के जे बाहर के केंद्र के अबै जाइ छै 4.5 अरब लगभग। अब अहीं अनुमान करू जे ई पर्याप्त छै नहि छै। तऽ हमरा सबके काज की छै जे कम पाइ में बेसी विकास हुए तेहन नीति अपनाबी, तेहन ताहि किस्म से हमसब की कहै छै मूव करी, ताहि किस्म से अहाँके जनता के प्रत्याभूति दी जे भाई जे बजट है ताहि बजट में हमसब बढ़िया से काज कऽ देलियै अहाँ सबके। और पहिले कहलियै चुनौतियो छै, नहि चुनौती से अवसरो छै, हम नीक करबै तऽ हमरा लेल अवसर छै, चुनौती करबै तऽ अवसर छै। तऽ हमरा बुझाइए ओहि चुनौती के स्वीकार कऽ के एहि अवसर के हम प्रयोग करबै। आ हम एहि नेपाली कांग्रेस के नया ई जे बजट आयल छै 78-79 के, एकरा कार्यान्वयन करबै से अपने कहि रहल छी। जाहि हिसाबसँ बजटमे बात सब आयल छै जी, भौतिक निर्माणके बात कयल जाय तऽ 5 किलोमीटर सड़क हरेक निर्वाचन क्षेत्रमे बनाबऽके बात छै। ओना ई निरन्तर ई क्रमागत एक किसिमसँ कार्यक्रम छै, चलि रहल छै। तऽ ई पहिलका अहाँ सबके विश्लेषण की रहलै? पहिले जे मंत्री छलै ओ कते काज केने रहै एहि विषय पर, अहाँ कते करबै? आब एना छै, पहिलका मंत्री सबके बहुत रास जानकारी अहाँके मानि लिअ हम लऽ रहल छी, ओहिमे त्रुटि देखबै ताहिमे सुधार करबै। पहिलके मंत्री के हुनका सबके जे नीति और कार्यक्रम करे के तरीका छलै, इम्प्लीमेंटेशन के तरीका छलै, बढ़िया छै तऽ ओहि तरीका पर हम जेबै, खराब छै तऽ ओकरा बदलि के दोसर तरीका अपना के हम चाहबै जे हमरा टाइम चाहबै मैक्सिमम बजट खर्च हो हमरा मंत्रालय के। ओना अहाँ जनै छियै जे 50% से बेसी आइ तक अहाँके एहिठाम भेलैए, केंद्रो में अहाँके की कहै छै बजट खर्च बजट खर्च नहि भऽ रहल छै, 50% के करीब में मात्र भऽ रहल छै। सएह तऽ केंद्रो में समृद्धि के बात करै छै, ओहो हम नेता सब समृद्धि के बात करै छै, समाजवादी उन्मुख शब्द के प्रयोग करै छै। जाबत बजट नहि खर्च हेतै, मानि लिअ अहाँके की कहै छै उत्पादन नहि हेतै, ताबत अहाँके की कहै छै जाइए समृद्धि हेतै तऽ मैक्सिमम बजट खर्च। वएह तऽ नेपाली कांग्रेस के तऽ आब काम कऽ के देखाबऽ पड़लै ने। अपने सब तऽ कहिते आयल छै कि केंद्रमे बजट खर्च नहि भऽ रहल छै, नीकसँ काज नहि भऽ रहल छै, अहू सब कहिते आबि रहल छलियै जी। फेर बजट हमर कमी कमजोरी के फेर हम उजागर करब, आलोचना करब, ओकरा हम सहज स्वीकार करब। अखन तऽ हम अहाँके की कहै छै बस स्टार्टिंग पीरियड में छै, जस्ट अखन कहलियै तऽ जुमा जुमा जे कही भाषा में 13 दिन हमरा मंत्री भेला भेल नहि, तब ई सब इन्फॉर्मेशन लऽ के पहिलका जे बात सब छै देखबै तऽ ओकरा सुधार कऽ के हम अपना क्षमता अनुसार चाहबै जे बजट बेसी खर्च होय। दोसरो जे मंत्रालय सब छै, हमरा बुझाइ जे हम कोऑर्डिनेट कऽ सकै छी हुनको सबसे सरसलाह कऽ कऽ कैबिनेट मे ई बात के उठा कऽ। हम चाहबै जे अखन जाहि गति जाहि रूप मे सरकार चलैया तकरा हमसब की करी, परिमार्जन कऽ के हम कोशिश करबै सब कोइ एहि 1.5 वर्ष के अवधि में सब मंत्री सबसे अहाँके कोऑर्डिनेट। एकटा कार्यक्रम छै, बहुत चर्चा भेल छै, महेंद्र नारायण निधि आवास योजना के शुभारंभ करऽ के कार्यक्रम छै। ई 20 करोड़ एहिमे बजट सेहो छुटियाओल गेल छै। एकर प्रारूप की छै? कार्यक्रम आवास योजना छै तऽ मतलब किनका सबके आवास बनाओल जेतै, के केना केहन कार्यक्रम छै ई? एना छै, एखन क्यू आर बनाबऽके बाकी छै। नहि, योजना मे आब योजना मे छै एकल महिला, एकदम निर्धन व्यक्ति छै, नहि जे गरीब छै, दलित छै। आब ओकरा एखन क्यू आर बनेबै। हम दिमाग अपना दिमाग के बात कहै छी, ओकरा क्यू आर बना के तब ओकरा इम्प्लीमेंट करबै। हरेक निर्वाचन क्षेत्र में कम से कम 10 टा महिला निजी के नाम में भवन निर्माण हुए। अब फर्क छै, पहिलका जे जनता आवास छै में 3.5 लाख रुपया छै, ओहिमे टॉयलेट नहि छै। मान लिअ आइ काल्हि के जमाना में टॉयलेट तक पीबऽ वाला पानी के पाइप नहि रहतै कोनो घर में तऽ ओ घर के जे उद्देश्य छै एकटा फैमिली के देबक से पूरा नहि हेतै। हमसब ओहिमे एकटा टॉयलेट होइ, एकटा पीबऽ वाला पानि होइ, दू अढ़ाई बरामदा होइ, 2 कोठा। आब कते इंजीनियर सब ओहिमे एस्टिमेट करथिन ओहि पाइ मे कते भऽ सकै छै। हमरा सबके अछि जे 2 कोठा अहाँके की कहै छै, 2टा कोठरी बने, ओहिमे पाइप होइ, ताहिके बाद मे की कहै छै टॉयलेट होइ। तऽ एकरा टीओ आर एखन या कनिके दिन आब इहो तऽ भेलै निरंतर चलऽ वाला कार्यक्रम रहतै ने। तऽ जेना एहि सालके टारगेट केना छै, मतलब कतेक गोटेके केहन घर सब बनाबऽ के देबऽ के बात छै? एक निर्वाचन क्षेत्र में 10 टा छै, तब ओहिमे हमसब बैस के छलफल करबै। कहली जेना एकल महिला छै, नहि एकल महिला के आओर विपन्न, विभिन्न कास्ट में विभिन्न वर्ग में विपन्न जे व्यक्ति सब छै, जकरा हमसब देखबै जे ओकरा कोनो उपाय नहि छै, रहुना नहि छै, तऽ आब तऽ 10 नहि छै, प्रायः उदाहरण नीचा से करबै जे सीमांत छै गरीबी के रूप में, विपन्न के रूप में आ एकल महिला, ओहि से शुरू करबै। तऽ अहूमे एखन हम पूरा बात नहि कहब, बैस के क्यू आर बनेबै, ताहिके बाद में एकर इम्प्लीमेंट। मतलब ई प्रक्रिया में छै, बजट छुटियाओल गेल छै लेकिन निश्चित नहि भेल छै कि केना के की करऽ के छै अखन ने। लेकिन एकटा ई एकटा आधार तैयार भेल छै कि प्रत्येक निर्वाचन क्षेत्र में 10 टा का घर बनायल जेतै या कहीं 10 टा आवास निर्माण कयल जेतै विपन्न गरीब तिनका सबके लेल, एकल महिला सबके लेल। एकरा एना बुझल जाय। जी हाँ, एकल विपन्न वर्ग छै, ओहिमे हमसब क्यू आर बनेबै तऽ वही ढंग से शुरुआत करबै ने जे ओ कोन किस्म के आदमी के पहिले प्रायोरिटी देल जाय, केहन किस्म के कोन लेवल के छै विपन्न तकरा प्रायोरिटी देल जाय, तऽ ओकरा बैस के ओकर कार्यक्रम बना के सरकार बढ़बै। जी, जखन आवास बनाबऽके बात होइ छै तऽ अपने देखे रहल छियै जनता आवास कार्यक्रमके अवस्था केहन छै। पहिले संघ अन्तर्गत छलै, फेर प्रदेश माथत आनल गेलै, लेकिन पहिले कि घर उजाड़ल जाइ छै लेकिन घर समयमे नहि बनाओल जाइ छै, ताहिके बाद समस्या भोगऽ पड़ै छै हुनका सबके, आओर समस्या पड़ि जाइ छै। एहन समस्या तऽ देखल गेलैए। तऽ अपने कतेक प्रतिबद्धता जनेबै कि ई कार्यक्रममे ओहन नहि हेतै से कहि कऽ? नहि, ओहि समस्या से अवगत छी हम। कोनो समस्या के हम विजुअलाइज करै छियै, कोनो समस्या से अवगत भऽ जाइ छियै, तखन की होइ छै हमरा आसान जे फेर सब समस्या नहि आबै। तऽ हम चाहबै ओहन समस्या नहि होइ छै। अहाँके की कहै छै, घर उजाड़ि देबै आ विपन्न वर्ग अहाँके रोडमे रहतै से बात। हमसब घर उजाड़ि के जते सम्भव होतै आर्थिक वर्ष में 10 साल तऽ बनाबऽ के छै, तऽ 10 साल तऽ बेसी नहि छै। ओकर समय देख के हम चाहबै जे पहिले से बेसी पहिले से कार्यक्रम के शुरू करै। ओना टेंडेंसी छै केंद्रो सरकार के अहूठाम सरकार के जे अंतिम आवर में, अंतिम क्षण में आ जेठ अषाढ़ आ साउन अबै छै तहिया शुरू कर बेसी काम होइ छै। तऽ हम चाहबै ने जे शुरुए में ई काम शुरू भऽ जाय आ जब बरसात के टाइम अबै तऽ ओहि टाइम में समाप्त भऽ जाय, से हमर अहाँके लक्ष्य रहतै, ताहि अनुसार काम अगाडि बढ़बै। एकटा चीज बहुत चर्चा में छै कि प्रदेश के नाम आ राजधानी के विषय। 2076 साल चैत के 4 गते चुनाव भेलै, लेकिन सब प्रस्ताव असफल भऽ गेलै। ताहिके बाद फेर एक साल बाद 78के बैसाखमे फेर एकटा प्रस्ताव आनल गेलैए नहि, 2078के बैसाखमे फेर एकटा प्रस्ताव आनल गेलैए, प्रस्ताव पेश करऽ कहल गेल, ताहिमे 13टा प्रस्ताव पड़लैए नाम आ राजधानीके विषयमे। अहाँ सब कहैत आबि रहल छियै नेपाली कांग्रेस मिथिला भोजपुरा कहैत आबि रहल छियै, दोसर दिस जसपा जिनका जोड़े अहाँ सब गठबंधन बनौने छियै ओ सब मधेश कहैत आबि रहल छलैए, अहाँ सब अलग अलग छलियै, अहाँ सब तऽ आब गठबंधने बना लेलियै, तऽ आब प्रदेशके नाम की राखल जेतै? एना छै कि गठबंधन बना लेलियै तऽ यथार्थ बात के हम बिसरि जेबै से बात नहि छै। हम जेना बतबै छी अहाँके, हमहूँ संविधान सभा में 2 वर्ष रहलहुँ, 2 वर्ष, लगभग 2 वर्ष। की छै पहचान के, पहचान हरेक दलित, महिला, जनजाति, मधेसी, अन्य भाषा भाषी छै, मिथिलावासी छै, मैथिल सब छै। हम कहै छी हरेक क्षेत्र और हरेक वर्ग, हरेक समुदाय के पहचान चाही। अहाँके छै, हमसब पहिलहुँ से कहै छी, अखनो कहै छी, एहि देश में प्रतिनिधित्व जकरा कहै छै रिप्रेजेंटेशन, ऑनरशिप, आइडेंटिटी, ई 3टा बात संसार में कोनो देश में हरेक व्यक्ति के 3टा चीज अहाँके चाहबे करी। ई अंतिम व्यक्ति होइ छै तकरो चाही 3टा चीज, प्रतिनिधित्व चाही, अपनत्व चाही आ पहचान चाही। तऽ हम एकटा बात कहब अहाँके, हम हुनका सबके कहै छी जे लॉजिकली हमरा एखन न्यूज करू जे एकर मधेश प्रदेश होबक चाही कि मिथिला भोजपुरा होबक चाही। आइ तक हमरा संतुष्ट होबऽवला जवाब नहि भेटल। हम एकटा बात अहाँके अनुरोध करै छी जे पछुलका आंदोलन भेलै मधेश में, तकर नारा की रहे? एक मधेश स्वायत्त प्रदेश, अर्थात 22 जिला के एकटा मधेश आ स्वायत्तता मिलक चाही। ताहिमे 100 से बेसी 150 आदमी सब लगभग की कहै छै शहादत देलकै, सैकड़ो आदमी अहाँके अपांग भेलै, मतारी के बेटा हेरा गेलै, सैकड़ो अहाँके बहिन के भाई हेरा गेलै। ई आंदोलन से आंदोलन में अहाँके एते सही कथी लेल भेल रहे? 22 जिला के एक मधेश स्वायत्त प्रदेश। तो हुनका सबके हम कहने रहियै जे अहाँ लाउ 22 जिला के एक मधेश स्वायत्त प्रदेश, तो हम अहाँके सही कहब। यद्यपि तराई में कांग्रेस एहि बात के कहने नहीं रहे जिला के प्रदेश होबाक चाही, 22 जिला में कम से कम 3टा, मिनिमम 2टा प्रदेश होबाक चाही, हम सब कहने रही। हमरा सबके महासमिति बैठक भेल रहे, महाधिवेशन में हमसब ई बात के चर्चा करने रहियै। जी जी, अब अडान तऽ फरक फरक छै, जेनाकि अहाँ सब कहि रहल छी कि मिथिला भोजपुरा, जसपा कहि रहल छै मधेश नहि, लेकिन अखन गठबंधनमे गेलाके बाद, गठबंधनमे गेलाके बाद ई जे मांग सब छै अहाँ सबके, तहूमे किछु गठबंधन हुअके सम्भावना छै या किछु नया चीज निकलि कऽ आबऽके सम्भावना छै या अपन अपन अडानमे रहबै? आब सरकार में कहाँ छै? ई आब सवाल चलि गेलै पार्लियामेंट में, ज्वाइंट पार्लियामेंट्री कमिटी बनल रहै, ओहिमे हमहूँ एकटा मेंबर छी, सब पार्टी के अहाँके साथी सब रहै, सभामुख उपसभामुख। ओहिठाम की भेल रहै, सर्वसम्मति से जनकपुर के राजधानी बनाबे के निर्णय भऽ चुकल रहे, ओहिमे सबके बात मिल गेल रहे। ताहि के बाद मिथिला भोजपुरा में हमरा आराम हुनका हमरा सबके आ जानकी रही अहाँके नेकपा के साथी सबके, और मधेश प्रदेश रही राजपा जसपा के साथी, अखन के जसपा के साथी सबके, ओहिमे बात मिल गेलै, एहिमे आना नहि भेल। तऽ हमर तर्क की रहै अहाँके जे कहब, हम राम सरोज यादव मिथिला भोजपुरा कहै छी, तकर पाछू की कारण छै, तकर तर्क की छै, से अपने के कहि रहल छी। अखन के जे छै प्रदेश, ओहिमे 5टा तत्व होइ छै पहचान के। एकटा होइ छै भाषा, मैथिली भाषा हमरा सबके अछि, वेशभूषा, धोती कुर्ता हमरा सबके की कहै छै वेशभूषा अछि। संस्कृति, अहाँ कहू जे मिथिला के संस्कृति सबसे पुरान, सबसे समृद्ध, बिरला अहाँके संस्कृति सभ्यता अहाँके मिथिला से भेटत, तऽ संस्कृति भेलै। ताहिके बाद भौगोलिक अवस्थिति के बात करै छी। अखन के जे 8 जिला छै से प्राचीन मिथिला के भूगोल छै ताहिके भीतर मे पड़ै छै। ताहिके बाद मे ऐतिहासिक निरंतरता ई इतिहास जे मिथिला के जी ई अपने सबके तर्क छै। अपने से ई बुझऽ चाहै छी कि मतलब ई गठबंधन जे बनलै ने, तऽ गठबंधनसँ ई एजेंडा सबमे किछु फेर बदलाव भऽ सकै छै या अहाँ सब अपन अपन एजेंडामे कायम रहबै? ई गठबंधन छै सिर्फ सरकारके लेल छै, न कि कोनो एजेंडाके लेल। नाम आ राजधानीके विषयमे अपन अपन अड़ान पर रहबे करबै या कुछ सहमति जुड़ि सकै छै ओहिमे? नहि नहि, हम किछु अहाँके बीच के रास्ता देने रहियै जे अपन अपन आवाम छै। आन प्रदेश के नामाकरण भऽ गेलै, अहू प्रदेश के नामाकरण भऽ जाओ। तऽ हमसब प्रस्ताव, हम खास के नेताजी कहने छी नेकपा वाला के एकटा रहे, हम कहले ठीक है एकरा ने करू, बीच में आउ कि मिथिला भोजपुरा प्रदेश कहियो कि भोजपुरा अथी मिथिला मधेश प्रदेश कहियो कि मधेश मिथिला प्रदेश राखू। एकरा हमर जे प्रस्ताव है, मानि लिअ कि हमहूँ छोड़ब, भोजपुरा छोड़ी, अहाँ छोड़ू, वो सब अहाँके रिजिट भऽ के नहि मधेश प्रदेश होयत तऽ हम सब मानब, नहि तऽ नहि मानब। हम कहै भाई अहाँ दूटा आह्वान से नामाकरण नहि भऽ रहल छै तऽ हम काहे कहै छी मधेश के छोड़ब। एहने अवस्था में, एहने अवस्था में अगर नाम आ राजधानी के विषय प्रदेश सभा में प्रवेश करै छै कहूँ, कैला कि आब प्रस्ताव तऽ दर्ता भऽ गेल छै, एहिपर परामर्श सेहो कनि दिन चललैए। अगर ई प्रस्ताव पर फेरसँ परामर्श होइ छै तऽ ओहन अवस्थामे, किया तऽ आब अहाँ सत्ताधारी छी अहाँ सब नहि, तऽ एहन अवस्थामे की कयल जा सकै छै? अहाँ सब ओहे एजेंडामे यथावत रहबै या कुछ सहमति जुटऽके बात भऽ सकै छै? अपने से फेर इहे बात पूछि रहल छी, छोटमे कहल जाय अपने अपने के। जी सिद्धांत विचार अपन अपन पार्टी के अपन होइ छै। हम सरकार नहि छै, ई पार्लियामेंट में चलि गेल, सरकार के सरोकार नहि छै, दुनू चीज छै। पार्लियामेंट दू तिहाई से पास करतै। प्रदेश सभा सरकार अलग अलग छै से अपने कहि रहल छी, ई अलग विषय भेलै। एहि विषय में, भाषा के विषय में सरकार के सरोकार छै, कैबिनेट से वो बात उठेबै। अब दोसर कैबिनेट में 42% मैथिली बाजऽ वाला छै एहिठाम भाषा भाषी हमरा नजर में हम जे तऽ एकरा एना बुझल जाय कि अहाँ सब एजेंडा नहि छोड़बै, मिथिला भोजपुरा जे छै ओहि पर कायम छी अहाँ सब। जी आब अंत अंत दिस चलि आयल छियै। नेपाली कांग्रेस के 14 महाधिवेशन के मिति तय भऽ चुकल छै, भादो के 16 से 19 गते धरि करऽ के बात भेल छै। ओना तऽ एहिसँ पहिले फागुनमे करऽ के बात भेल रहै, कोरोना सहितके विभिन्न कारणसँ नहि भऽ भेलै। एहिबेर भादोमे कहल गेल छै, एहिबेर करहीटा पड़तै, ई एकटा बात छै। आ दोसर प्रदेशके सेहो होबऽ जा रहल छै भादो 1 गतेसँ प्रदेश स्तरीय अधिवेशन, तऽ की छै तैयारी, की छै एहि सबके? तब तऽ महाधिवेशन होते तऽ अहाँके तैयारी तऽ महाधिवेशन करबे पड़तै। केहन तैयारी अहाँ पूछू हमरा, ओ तऽ करतै व्यवस्थापन जे पार्टी है से करतै, नीचा से ऊपर ले जिला के जिला करतै। आ प्रदेश में हमरा सबके समिति नहि छै एखन, तैयारी तऽ हेबे टा करतै, ई नहि होबे के बात नहि छै। आब केहन बात अहाँ पूछलियै से नहि भऽ सकलो तैयारी के। जी मतलब एहि बेर महाधिवेशन हेतै, कोनो घुसकऽ के बात तेहन सब नहि हेतै से अपने कहि रहल छी? नहि नहि, ओ तऽ अंतिम छै, आब ओहिसँ आगू जाइए नहि ऐसा आगे जेबे नहि करतै ओ तऽ लक्ष्मण जी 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 ओ हेबे टा करतै सबके। आ प्रदेश जे प्रदेश कार्य समिति चयन होतै ताहिमे अहाँ सब सेहो आकांक्षी छियै सेहो सुनल जा रहल छै, केना छै एहि बेर सभापतिमे दावेदारी प्रस्तुत करबै प्रदेशमे, केना छै? हमरा के जिम्मेदारी के जी जी ई बात किछे दिन में अहाँके ई बात पता लग जायत, अखन नहि कहि सकै छी। ओना अहाँके बाबाजी तऽ नहि बनायल छै राजनीति में, नहि राजनीति में तऽ लोक अपन आकांक्षा इच्छा रखै छै, तब किछु दिन में अहाँके भऽ सकै पता लागि जायत हमरा संबंध में प्रदेश के सभापति या कार्यकारिणी में लड़ब नहीं लड़ब से बात किछे दिन में अहाँके पता लागि जायत। जी जी बहुत बहुत धन्यवाद। अहूँ के बहुत बहुत धन्यवाद। हमरा बात के अपने अपन टीवी जे अहाँके संचार माध्यम ताहिसँ हमरा बात के प्रसारण केलहुँ। दर्शक वृंद, ओ छलथि प्रदेश 2 के भौतिक पूर्वाधार विकास मंत्री राम सरोज यादव। हुनकासँ बातचीत करै छलियै जे प्रदेश दू सरकारमे नेपाली कांग्रेस सहभागी भेल छै या कही गठबंधनके सरकार बनल छै। जे नेपाली कांग्रेस पहिले प्रदेश दू सरकार किछु नहि केलकै, एहन किसिमके आरोप लगबैत आबि रहल छलै, आ ओहिमे अखन नेपाली कांग्रेस सहभागी भेल छै। की करतै, अतुका जनताके अपेक्षा पूरा करतै ई 1.5 सालमे नेपाली कांग्रेस की की करतै, तऽ ई यावत विषयमे बातचीत करै छलियै। एकर संगे प्रदेश के नाम आ राजधानी के विषय में नेपाली कांग्रेस से स्पष्ट धारणा ई एलै कि सरकार में एकजुट छियै, अलग बात छै, लेकिन नाम आ राजधानी के विषय में हमर सबके जे अड़ान छै मिथिला आ भोजपुरा, एहिसँ पाछाँ नहि हटबै। यद्यपि सहमति कयल जा सकै छै, कोनो सहमति जुटि सकै छै, लेकिन अखन धरिके बात इएह छै कि मिथिला भोजपुरा अड़ान कायम छै। बेस तऽ नमस्कार।